लोकसभा क्षेत्रमे दूटा जे कैंडिडेट अछि, ताहिमे एगो जीतल कैंडिडेट यऽ, ओ कोनो कामक नहि यऽ। आओर अखन तक हमर शीर्षक नेता जे छलाह मुख्यमंत्री जी, ओ एहि चीजके एहसास नहि होइ छै कि हम टिकट कमसँ कम किनका दियै कि जनताके भावना कमसँ कम बुझै, लेकिन नहि बुझै छै। दोसर जे पार्टी छलाह समाजवादी पार्टी, ओ RSS के हाथसँ अपन सीटके बेच देलक। तऽ हमरा समाज लोकसभा क्षेत्रमे एकेटा कैंडिडेट रहल जे विचारधाराके बजायत, ओ गुलाब यादव छै। आओर हमसब एवरी हुनका भारी बहुमत दऽ के जितबैके काम करबै। मात्र एक गुलाब? हाँ, मात्र अखन तक एक कैंडिडेट छै जे एहि जनताके भावनाके बुझि सकैए, आओर दोसर कोनो कैंडिडेट नहि देखा रहल छै। ताहि दुआरे एवरी धीरे धीरे लहर आबि रहल छै, आओर जेहो नहि छै धीरे धीरे ओकरा मनमे आबि रहल छै कि कैंडिडेटमे एकेटा गुलाब यादव जी छै जे हमर जनताके भावना बुझतै। जे संविधान बाबा साहेब जे लिखने छथि, ओ संविधान 71वां सात 71वां बरस भऽ गेल जाहि संविधानके भारतमे लागू नहि भऽ रहल अछि। किछु कुत्ता जेना कन्हा कुत्ता होइ छै, जकरा अहाँ जैसे मार दऽ दै छियै तऽ कहै छियै जे ओ कुत्ता कहै छै जे हमरा अमृत मिल गेल, तेनाहिते मनुवादी जे हइ से भारतके देशमे ई कन्हा कुत्ता जकाँ मार बाँटि रहल छै। ई मार हमसभ पीबैके लेल आब तैयार नहि छी। हमरा सब अपना अधिकारके लेल 10 दिन, 15 दिन, महीना महीना दिन भूखल रहि सकै छी, लेकिन अपन हम अधिकार ओहि मनुवादीके सीनापर चढ़िकऽ अपन अधिकार हम छीनब आओर अपना अधिकारसँ हम बाल बच्चाके गुजर बसर करब। ई हमर अहाँके बहुजन समाजक मूल रूपसँ हमरा सभक ई निर्णय तो वो अछि। सपोर्ट है हम लोगों के साथ। जो आज कड़ी से कड़ी लगा करके आज इतना सबल कैंडिडेट मिला जो इस बार फूले समा नहीं रहे हैं हम लोग जी। फूले नहीं समा जी। रहल जी। छै। और इस बार जो हम लोगों का जो मिशन है वो पूरा हो जाएगा। मिशन की छै? मिशन ये है जो बटन दबाओ हाथी पर आ चढ़ जाओ गुंडा के छाती पर। बटन दबाओ हाथी, हाथी पर आ चढ़ आ चढ़ जाओ गुंडा के छाती पर। सीधे छाती जी पर? जी जी जी। इसलिए उस सामंतीवादी ताकत को हम लोग मटिया मेट कर देंगे। जो हमारा बहुजन समाज का जो लक्ष्य है, जो हम शोषित गरीब परिवार, अनुसूचित, दलित, महादलित का जो लक्ष्य है वो पूरा होगा बाबा साहब भीमराव अम्बेडकर जी का। बिना टिकटो के साथ उ जे छै से समाज के दुख सुख विकास हर कार्य में आगे रहै छै। जेना देखबै ओकर बेटी अखन बिंदु गुलाब यादव, उनके अपना पापा के वो लोकप्रियता, ओकर काम आ ओकर साहस शक्ति देख के उनका बेटी के अखन जिला परिषद के अध्यक्ष में छै। अंबिका गुलाब यादव के देखल जाय तऽ गुलाब यादव के श्रेयसँ उनका अखन MLC छै। आ हमसब तऽ पूरा अस्वस्थ एहि भऽ बेर गेल की छियै। सोचि लेने छियै? बदलि देबऽ के छै पूरा के? बदलि देबै। एहि जे अहाँके ई झंझारपुर लोकसभा के एक ही MP छै, हेतै निश्चित कऽ देने छियै चाचा, हमसब। की नाम है? मेरा नाम हुआ महेश्वर राम। की सोचि रहल छियै? हम लोग इस बार पूरे बहुजन समाज पार्टी का झंझारपुर लोकसभा में सुनिश्चित जीत का बिगुल फूके हुए हैं। बिगुल फूके हुए हैं। एकदम फूके हुए हैं। गुलाब यादव जी के टक्कर देने वाला कोई उम्मीदवार नहीं है। सब उम्मीदवार कर रहल छै जे हम नहीं, हम लोग बहुजन समाज पार्टी की हमारा बहुत सा संख्या है। बहुजन माने बहुत काफी संख्या में, 99% की संख्या में गरीबी गुरबा हम लोग हैं और महापुरुष का इतिहास देखते हैं। हम लोग राजा महाराजा का पूर्व से संतान है। हम लोगों को ये पूंजीपति वाले ने टोकरी में झक करके रखा है। उस टोकरी को इस बार झंझारपुर लोकसभा से निकल करके और गुलाब यादव को एक एक वोट, बहुजन का वोट पड़ने जा रहा है। इसका रोकने वाला कोई उम्मीदवार नहीं है। रोकने वाला कोई कोई उम्मीदवार का ताकत इतना कंप्रेशन नहीं है जो बहुजन समाज पार्टी के हम लोग एकजुट होकर कर बगैर खाए हुए, बगैर भोजन किए हुए बाल बच्चा मिल करके इस बार इतिहास के पन्ना में हम लोग मधुबनी जिला से झंझारपुर लोकसभा को गुलाब यादव को जिता करके भेजने का काम करेंगे। तब तक सांस हम लोग बंद नहीं करेंगे। जे सिर पर नीला तौलिया चढ़ा लेने छियै, कारी आँखि पर चश्मा, की मिशन की छै? मिशन इएह छै कि हमरा अपना मधुबनी जिलामे जहियासँ मधुबनी जिला 72सँ बनलैए तहियासँ हमर अपन बहुजन समाजके, अपन बहुजनके किछु विकास करैवला एखन तक नहि भेलै। चूँकि की छै कि 18 बरिखसँ एखन एगो सरकार चलेलकै, 18 बरिखसँ दोसर सरकार चलेलकै, 36 बरिखसँ ई सरकार सब चला रहल छै। एहि सरकारके अपेक्षा एखन देखल जा रहल छै गाम घरमे गरीब गुरबा दलित सबके कि एकर जे छै से एकोटा केओ न्याय दैवला नहि छै, एकरा केओ एकोटा योजना नहि दैवला छै। एकर जे छै से कोनो एहन किछु एकरा पर आपत्ति अबै छै तऽ तऽ नहि थाना केस लै छै, नहि फौजदारी केस लै छै, नहि जिला परिषद जाइ छै, नहि विधायक जाइ छै, नहि केओ जाइ छै एकरा पर जे आपत्ति अबै छै। तऽ इएह सब चीजके देखैत हुए सांसद जी कहै छथिन हम जनता के बीच में घूमै छलियै। तऽ सांसद जी घूमै छै तऽ जनता हुनका जवाब देतनि। हमसब जे बुझै छियै, हमसब एखन जे छै से निज ग्रामीणमे एखन जा जा कऽ हमसब जँ कोनो आपत्ति होइ छै, जँ कोनो हुनका कोनो कष्ट होइ छै तऽ हमसब जाइ छियै, जिला कमिटी जाइ छै, एहि गरीबके नेता गरीब सब जाइ छै। हम दिलीप राम, जिला महासचिव बहुजन समाज पार्टी, आओर एखन हमसब चाहै छियै कि एहि बेर बड़ी जोर शोरसँ जतेक हम गरीब गुरबा छी, बहुजन मतलब होइ छै कि सब केओ मिल कऽ बहुजन बनल छै। ई बहुजन ककरो निजी पार्टी नहि छै। बहुजन मतलब होइ छै 85%, आओर ई 85% जँ एक जगह वोट डालतै तऽ पूर्ण बहुमत नहि, अपार बहुमतसँ ककरो जिता सकै तऽ छै। की बुझाइया, एहि बेर 85% पड़तै? एहिमे 85% पड़तै, चूँकि सब केओ त्रस्त बहुमत भऽ नहि, अपार बहुमत हेतै। अपार बहुमत हेतै, चूँकि सब चलू, ई सब 85% समेट कऽ जे भाँत भाँतमे बँटा गेल छथि, ओ कोशिश करै छथि जे एक जगह रहि कऽ बहुजन समाज पार्टीसँ जे झंझारपुर लोकसभा क्षेत्रसँ गुलाब यादव जी ठाढ़ छथि, हुनका अपार नहि, बहुमत वोटसँ जिताबी।